आइके ब्लॉगमे अहाँ सबके देखायब जे ई मधेशके तराइके जे छै खेती पाती तराइके चौरीके सीन देखा रहल छी जे खेती पाती रोपै टाइममे तऽ नहिए देखा सकलहुँ मगर रोपलाके बाद जे छै ई चौरीके दृश्य केहन लागि रहल छै देखैमे से आइके दृश्यमे देखायब जे देख सकै छियै जे एहि बाइकसँ गेल छै जे हमरो ई अपन गाँवेके छै हमर जाहि टोलमे घर छै ओहि टोलके छै गाँवेके छै जे अपन गाँवके चौरीके सीन देखायब जे खेती पाती भेलाके बादमे चौरी कतेक नीक लागि रहल छै देखै लए केहन हरा भरा छै से देखाबै छी तऽ हमर ई गाँवके जे छै चौरी छी आओर एहि चौरीमे खेती पाती जाहि टाइममे जे खेत रोपै छलै ओहि टाइममे रौदी करि देने छलै तऽ पानि खातिर जे छलै ने एहिठाम आदमी सब जे छै किसान सबके बहुत बुझू तऽ दुखित छलै पानि खातिर आ बीचमे फेर कनी मनी वर्षा भेलै आ कहुना कहुना जे छै खेत तऽ रोपाइए गेलै नीके ढङ्गसँ कहऽ पड़लै तऽ केना केना खेत रोपेलै बड़ा बड़ा दिक्कतसँ बड़ी बड़ी दिक्कतसँ खेत रोपेलै खेत तऽ रोपा गेलै आ फेर एखनी सुखले छै खर चढ़ि लेलकै एकर आब की समस्या हेतै आँय तऽ फेर पानि नहि पड़ि रहल छै ने पानि नहि पड़ि रहल छै तऽ देखलियै हमहूँ तऽ बुझिते छी तबो अहाँ सबके देखा रहल छी जे हमहूँ तऽ एही गाँवके छी आ पानिके महा समस्या छै पानिके महा दिक्कत छै चौरीमे जे छै एकटा नहरी छलै छोटका नहर पानि आबैवला सेहो खतम छै ओहो कोनो कामके नहि छै ओहो कोनो कामके नहि छै तऽ अपने सब देख रहल छियै जे पानि बिना जे छै ई जे छै धान छै केहन लागि रहल छै तऽ अखन केना छै पानि अखन खेतीमे चाही कि नहि चाही चाही पानि पानि बगैर तऽ जाइ छै खेती सब बर्बाद भए रहल छै लोग खाद पदार्थ दए कऽ रोपि देलकै अखनी पानि सुखि गेलै खर चढ़ि लेलकै आब कोन समस्या हेतै तऽ अहाँ सबके देखाबै छी जे सुनिए लेलियै एखन जे खेती चौरीमे भीतर घुसि कऽ देखा रहल छी जे केहन केहन हिसाबसँ चलि रहल छै ई चौरीमे जे छै भीतर जा रहल छी चौरीके भीतरमे तऽ अहाँ सब देख सकै छियै जे एहिमे खेतमे ई कोलामे जकरा कोला कहै छै कोलामे देख सकै छियै पानिके कमी छै कि नहि छै से अहाँ सब देख सकै छियै धानके देख लिअ अहाँ सब रौदसँ जे छै जरल जा रहल छै बुझाइ छै कि नहि से अहाँ सब साफ साफ देख सकै छियै जरल जा रहल छै आ आओर जे छै भीतरमे देखा रहल छी जे बीचमे वर्षा भेलै ताहि कारणसँ कनि जे छै जान बचल छै किसान सबके बेसी वर्षा नहि कनि काल पानि आबै छै कनि काल फेर जे छै बन्द भए जाइ छै ओकरा पानि एनाइ नहि कहै छै वर्षा होनाइ नहि कहै छै अपने सब देख रहल छै एखन जे एहि चौरीमे छी शिवथान टोलके चौरीमे आ खेत रोपाइ तऽ भए गेल छै मगर इएह समस्या छै जे सुना देलहुँ देखा देलहुँ समस्या ई तराइके चौरी छी तराइके मधेश एरियाके चौरी छी।